गे दैया, केहन हमर मर्दाबा से नहि जाय, केहन भऽ गेलै ई बुझत। भरि राति भरि राति एना खराटा मारे है जेनाकि थ्रेसर चलि रहल है। चैन से हमरा सुत नहि दै है। एक तऽ थाकल मारल छली, बुझ देखै छ, अखन तक खराटा मारि रहल है, अखन तक मारि रहल है। कोनो फर्क नहि पड़ै है एकरा, कोनो फर्क नहि। के दिया के दिया आय लोग लेट भऽ गेलै उठऽमे, दिन बेसी भऽ गेलै की? हाँ के दाइ के दाइ। हाँ ओ बाप रो। देखो उठते नहीं मर्द, हमरा पता है कि नहीं उठते, पता है हमरा कि माय गे टाइम तो बड भऽ गेलै। देखो कते दिन निकल के देख दिया पानी पड़लै, बुझ केना कते बारिश भऽ गेलै। रातिमे कते सुन्दर मेघ छलै हन, कहाँ छलै? कतौ लागल बादल छल, कहाँ छलै हन? आ केना ते देखो देखो के दैया के दैया, हमर साड़ी से भीज गेलै। बाप रो बा, देखो तऽ साड़ी हमर भीज गेलै, हम कथी पहनबै? हैं के दैया के दैया, इहो मेघ बुनी के कोनो ठेकान नहि रहै, कखनी झमझमा के बरिस जेतै ने से कोनो ठीक नहि बुझे। आ भरि अंगना किच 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 करतै। आ एहन मे खाना पीना बनेबै तऽ पहिले बर्तन माजऽ पड़तै, चूल्हा नीपऽ पड़तै, फेर खाना बनाउ तऽ किच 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 देह झनकत हमर। नहि हमरा बनबऽके मोन करै है, की करू की करू? की जाइ छी मन सुखा बुआ होइला, देखै छी कि कथी खाना पीना बना रहल है। हँ जाइ छी कहबै मन सुखा बुआ कथी खाना पीना बनेने है, अगर होतै तऽ अन्य कुछ मांगि तांगि के खा पी लेबै। हँ जाइ छी, कथी करे है मन सुखा बौआ? गे दैया गे दैया, काम करे में नीक है मन सुखा बौआ छियै। हाँ भौजी, एमरे आओ। ये की करे छियै? की करै छै? देखै छै करम भुजि रहली हन, करम भुजि रहली हन। करम भुजि रहली हन? हाँ, खाना बना रहली। खाना बनबै छियै? हाँ। ओ कथी सब बनबै छियै? सब्जी भात। सब्जी भात? हाँ, देखै छियै सोयाबीन के सब्जी बनेलियै हन, देखै छियै कते फूलल फूलल है। गई आलू है, आलू फेंट देलियै हन एहिमे आ मस्त से बनेलियै हन, 12 मसाला 13 स्वाद। ये बड गम गम करे छल, ते द्वारा हम एलियै सुनते सुनते, बुझलियै? बड गम गम करे है अहाँ सरकारी। अंगना तक चल जा सुबह। ओ ये कहलो बौआ, भात भऽ गेल है? हाँ। अच्छा, तो कहलो की की हमर खाना ना आय बिलाइ खा गेल? नहीं नहीं नहीं, चढ़ले है। ओ हाँ चढ़ले है, तऽ कनि हमरा दीदी से कि अब बुझते छी हमरा भूख नहि बर्दाश्त होइ है नहि, ताहि दुआरे कनि दीदी कनि खा कऽ तऽ हम खाना बनेब तऽ हमहूँ देब, हमहूँ देब अहाँके। ये ये भौजी, केनको अहाँके माय नहि लागै छै? कैला? अरे बौने धिया पेट लगे छी, अकेला कोना कोना के हम सब्जी बनेलो हन ठाड़ा होके, आब हमरा से खाना मांगे छी। देखियौ देखै छै पैकियो गेली हन। देखियौ हे, अहाँके खाइ तऽ हमहूँ ने अहाँके देब, या ओते हमरा बहाना नहि मारू। हे हमरा कनि दऽ दियौ, कनिका खा लै छी, खाइ खाइ कऽ जाइ छी, हमर ओना तऽ खाना चढ़ल है। हे दऽ दियौ, लिअ दिअ तऽ। तऽ सब्जी नहि बनलै हन यै? यै भौजाइ लगब अहाँके गै my गै, बुझत ओते भात अहाँ खाओ नहि सकब। ये दुनू टाइम के एके बार हम बनबै छियै, रातो के बनेलक हन तऽ। कनि दिअ ने तरकारी, दिअ ने। हे तरकारी नहीं उतरल है अभी, कच्चे है आलू। ये मार भात खा लियो। मार आलू झाँप के रखने छलियै, मार के मार मार करै छी। हाँ, हमहूँ पियै छियै, एहिमे देह में कुब्बा होइ है। नहीं, नहीं, पिय सब हमरा के तरकारी दो ने। बुद्धि चढ़ले पर से केहन धार फरायल है भगवान। कोई बात नहीं है, खा लेबे। कोन हमरा शादी ब्याह करे घर चढ़ल पर ऊपर से उतर जेतै? नहीं, बेटा बेटी के शादी ब्याह नहीं करवा के यहाँ अहाँके भऽ जायत। बेटा बेटी के ब्याह में बरसात तऽ बुझब। ए बड़ नीक तरकारी बनल है ये। बड़ नीक भौजी, केना केना के बनले जे हमरे बुझा खाही वाला के स्वादे के। अरे आराम से खाओ ना, आराम से खाओ ना, कते भूखायल छी? नहीं नहीं नहीं, बड़ नीक है। की कहै छी, बर्दाश्त नहीं, खाना चढ़ल है ने, खाना हमर जड़ जेतै। एते ने तऽ देखियौ, बुझी बुझी बुझी, ये आराम से खाओ ना, कोई छीन लेत? हम छीने लेब? आँ? अब आ गेली भौजाई छी, खिया देलियन। आँ? हाँ ये अहाँ जेका दियोर तऽ हमरा कतौ नहि मिलतै। हाँ। ई मौगी कहाँ चलि गेल, नहि चलि गेल से नहि जाय। आय अङ्गनोमे नहि देखेलै, अङ्गनोमे नहि देखेलै। अरे सुति उठलै, कम से कम खाना पीना बनैते, हमहूँ काज पर जैतहुँ। देखिए मनसुखे अङ्गना दिस। हाँ, एक तऽ हमरा लेट भऽ गेल। आय पानि टिपिर टिपिर भरि राति बरसते है, बरसते है। कते नीक लगै दुनू को हम सब्जी बोल दी। हाँ भौजी, भौजी सब्जी टेस्टी है ना? बड नीक, बड आ स्वाद। नून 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 केना है? बड नीक है। है, ठीक है। अरे तोरी बहिन, ये भौजी, ई देख हाँ। ये भोरे भोरे सुति उठलै आ देख मानै छी। मनसुख आबि के देख कना। अरे, दे दे दे, देख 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 कै छ। कुछे जरूरत एको रति ना। श्रम विचार होय है? हमरा कहब, है ना? ई हमरा बहू के कना कना ताहि पर दुआरे हाथ आबि जाइ छी, रखने ताहि या। दुआरे। हाँ। जाय। भैया हो। उठ। हाँ। गे गे तिमन चिक्खी गे, अंगने अंगने तोरा भोरे भोरे तू सुति उठै छै, तिमन चिखै ला चलि आबै छै सबके अंगना अंगना। अहाँ उठि गेलियै? उठ, एनिया एनिया तू पहिले। बौआ कने जाइ। भैया ख्याल रखना भौजी के है। हट। और तू हम किया देखने जे खाउ ने जाइ हाँ। तू जे दऽ देलही हमरा बहू के खाइ ला से किया देलही? आओ। किया देलही रे? आ दऽ देले से भौजाई लगते तऽ दऽ देले तऽ की भऽ गेलै? है तू यहाँ सब तऽ परका देलही, एकरा परका देलही से आगे कोइ बन जाइ है, कोइ बन ए, जाइ। नहीं मारक ना हो। देखो तो के लइया। देखो तो के ला लइया। मार सक भैया। हां। है हमरा कुत्ता काटने है रे, से हमरा बिना मतलब के मारत रहियै है। तऽ की भऽ गेलै हो? ये भोरे भोरे सुति उठलक हन, नहि मर मैदान गेल की की भाई कतऽ गेलै नहि गेलै, कोनो ठौ ठेकाना है? है घर में ओनाहिते बर्तन बासन सबटा पड़ल यऽ। भौजी। है ये केहन छी ये पपिया? ये ये है सुति के उठले, हमर खाना के हाथ छू देलिए। मुँह केहन कान छी? धुलकै कि नहि हे धुलकै? भगवान। खा कऽ खा कऽ बरस ए कर लेबै ने। अपजल भौजी, अपजल एक नंबर के हे ए हे, जा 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 जा। अखन के हम नहीं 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 नहीं, कपार फूट जेतै, कपार फूट जेतै, कुछ नहीं। है चल। नहीं नहीं। भाई पैका दल है खान आ दौड़ दौड़ के आब आबि जाइ है ने रे, आबि जाइ है ना, सबटा काम धाम छोड़ के चलि आबो ने तोरा आब खाइ लए आ ये पति तीन हमने विचार होय। चल, खाइत तोरा कला लोग घर पर दुश्मनो कने मारे है से खाइत कला चल, लोग घर पर दुश्मनो तोरा कने आइ मारे है। चल। गई मैं बैठियो गई। कर दियो। खाइ छी हम। बुझ चल ओ मुर्गे आइए हम। बाप रे, मर्दवा पगला गेलै हम, पगला गेलै हम। गई आयो। तोरा की बक बक बक। की बुझावे के मार दे, के मार दे? हाँ या। की ई खोल, खोला घर। खा कऽ। खोला। खा कऽ। हैं? मगी हम जे घुस जेबो घर में तकर बाद तोरा हम देखा देबो। कहि ले। तब तोरा देखा, तोरा के बुझाइ छौ हमरा नहि घुसल आबै घर? अहाँके बापो के हिम्मत नहि जे हमरा कुछ कर सकते, बुझलियै? देखा दियो, देखा दियो खैन। कथी देखेबै? देखा दियो। कथी देखेबै? रुक, अखन दियो हम तोरा। देखाउ। तोरा की बुझाइ हो गे? हैं? तोरा घुसल हेतौ आ हमरा नहि हेतै गे। आब तोरा देखा। हैं? की बुझै छी गे? हैं? तू किया लोग गैंग ने जाके मांगि मांगि के खाइ छी गे? भूख किया लागल। मांगि मांगि के खाइ छी? हाँ, भूख लागल छलै, खाना। भूख लागल छलो, भूख लागल छलो तऽ तू हमरा कहि दे ना। हैं? तू अपना आओ, अपना घर में नहीं है अंतिम मन गे नहीं है, बना के नहीं खाओ यार। करऽ पड़तै। पर चट्टी जकाँ जे जाइ छी तीमन चिखै लए अंगने अंगने, ई नीक लागे? हँ। अखने गोटा काम धंधा नहि भेल छलै हमरा, सबटा करऽ पड़तै। चूल्हा कौरा, चूल्हा चौकी हमरा नीपऽ पड़तै, फिर तकर बाद हमरा बर्तन माजऽ पड़तै, तकर बाद खाना जाके बनेतै। तब हम तऽ भूख से मर जेती, चल आबि कऽ तीन बेर गिर पड़ती हम। मतलब तू काम काज के चलते तू दोसर अंगना से मांगि के खेबही? एकटा काम कर लू ने तऽ ताबे हम खाइ छी, ताबे हम बर्तन कनि माजि दिअ ने, तब खाना बना देब। ए बेसी बदला न लबर लबर सोचे देखै छी, फट्ठा से देह फुला देबो तोरा, देह फुला देबो। कथी ले? कथी ले? नहीं गए, एक तऽ नैहरा से काल्हि से जे एलै हन, नैहरा से मूड़न में से आ ई साड़ी जे पहिरने छै से पहिरने छै गै, तोरा खोइलो नहि भेलौ अखन तक? कम से कम 4 दिन पहिरबे की है। 4 दिन। एहन साड़ी तऽ हम कहियो कीन नहि दै छी, से कहियो कीन नहि दै छी। बेसी बजने अहाँके बा, हमरा चुपचाप खाइ दिअ से खाइ दिअ, दिमाग खराब भऽ गेल। बाप रे बाप, ई मौगी मौगी नाक कान करा देत। आ कहियो जे उल्हन उपरा कोइ देलकौ हमरा, तकर बाद हम तोरा देखा देबू, तकर बाद देखा देबू। उल्हन उपरा सुनाबै वाली है ई उल्हन उपरा। अने जा नैहर में गेल तऽ नैहर में अने जा केलक हन। अने जा नैहर में केलक हन। बेसी बजै अहाँ से। कखनो ओकरा अंगना, कखनो कखनो ओकरा अंगना, सबके अंगना अंगने एकदम खाली भागल घुरै छल, तीमन चिखने घुरै छल, तीमन चिखी कहाँ के नहि तऽ। हँ बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, एहन कोन छिचा बिचा कहै नहि है कान अनकर चीज छमकौआ छीन लेलक तऽ मुँह भऽ गेल कौआ। आगे एनामे केना हेतै बौआ? अहेँ सब कहियौ, हेतै? आँय, माँगि चाँगि के एकटा साड़ी पहिरलक आ 4 दिन कहै धाँगि के पहिरबै। आ बुझियौ तऽ घरे घरे जाके तीमन चिखतै, भोरे भोरे उठि के तीमन चिखतै। यौ केहन मौगी मिल गेल, की कहू, की कहू अहाँ सबके। गोटेक गोटेक मौगी सब एहन एहन मिल जाइ है कान से। लोकके अङ्गने अङ्गने जाके तीमन आ भात चिखैत रहत, चिखैत रहत अपन घरके काम काज छोड़िके। एना करबाक चाही, एना नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। ककरो अङ्गनामे जाकऽ तीमन नहि चिखल करू, नहि चिखल करू।